चश्मा अहाँके टिनही हीरो वाला है, 200-250 ग्राम वाला। यस, 200-250 ग्राम जिंदाबाद। तमसाइ तमसायल छी। कक्कू भोंकि देबौ, देखै छी। देखो, ई बिस्कुट हमरा बेसिकली देखबैत हैब, कुत्ता सबके खुआबैत रहै छी हम जनरली। अखन हम ओकरा खुएबै। फैंटा सेहो लऽ लेलियै, कियाकि ओकरा नीक लगै छै ताहि दुआरे। पहिले लेकिन पार्लेजीए देबै, तकर बाद फैंटा देबै। देखियौ, हैया हैया एकरा लए पार्लेजी अनने रहियै, ई तऽ नहि खेलक, तऽ आब एकरे सनके जे छै तकरा सबके खुआबै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आओर पेजके स्ट्राइक अखन तक नहि टूटलैए, जहिया टूटि जेतै टूटि जेतै। अहाँ सब मिथिलाञ्चल ब्लॉग्सके मेंशन करनाइ नहि बिसरियौ आओर वीडियोके शेयर जरूर कयल करियौ। तऽ अखन हम जा रहल छी, आशीष जे छथि, हमर जे मित्र छथि, हुनकर जिम सेटअप भऽ रहल छनि, तऽ हुनका रिंच किछु किछु छुटि गेल रहनि, से हमरा कहला लऽ कऽ अबै लए। तऽ हम एकटा प्रैंक करबै। ई प्रैंक मतलब भेलै जे बुड़बक बनेबनि जे हम रिंच बिसरि गेलियै। आ सोचै छियै कि जे ककरोल चौकपर देने जेबै तऽ 2टा पार्लेजी बिस्कुट अगर भेट जायत तऽ ओहो लेने जेबै, जे खौंझेतै नहि, ओहिपर भूख लागल हेतै। तऽ चलू, आब लऽ चलै छी सीधा अहाँके आशीष लगा, देखै छी ओकर रिएक्शन की होइ छै। देखियौ, एहि झोरामे हम रिंच तिंच लऽ लेलियै यऽ आ ई धऽ देलियै, कियाकि सीट गरम रहै ताहि दुआरे। तऽ चलू, आब सीधा आशीष लग चलै छी। पहिले बिस्कुट कीन लेब आ ओतऽ चलब। अहाँ पार्लेजी बिस्कुट दिअ हमरा पहिले। 3 वाला कि 5 वाला दिअ? 5 वाला दिअ ने, 10 रुपया खल से भऽ जायत। देखियौ, कहलहुँ हेँ पहिले जे आशीषके खोजबै लए पार्लेजी बिस्कुट लऽ जेबै, खौजेतै भयंकर। आ पार्लेजियो 3 आ 5मे आबऽ लगलै, से हम पहिल दिन बुझलियै एखन तक। देखियौ, ई बिस्कुट हमरा बेसिकली देखबैत हैब, कुत्ता सबके खुआबैत रहै छी हम जनरली। अखन हम ओकरा खुएबै। अबै छी तऽ उम्हरसँ। ठीक छै, चलू। आब देखै छियै खौझाइ छै कि नहि, से देखैके छै। आब चलू सीधा ओकरा लग। फैंटा सेहो लऽ लेलियै, कियाकि ओकरा नीक लगै छै ताहि दुआरे। पहिले लेकिन पार्लेजीए देबै, तकर बाद फैंटा देबै। धऽ दै छियै आब इहो झोरामे। चलू, तकर बाद सीधा आशीष बाबू लग चलल जाय। सब पैक। चलू, आब पहुँच गेलियै यऽ। चलू, आब ऊपर चलै छी, देखै छी आशीषके रिएक्शन। एहि पर छत पर जो तमसैत लेट से एलियै ने। देखो, जिम के सामान, तामस खूब हेतै। के तमसाइ तमसायल छी। कक्कू भोंकि देबौ, देखै छी। पूरा परेशान परेशान छी हम। कोनो बात नहि, अहिना होइ छै। हमरा बेरमे तऽ नहि छलै केने, हम अपने केने रही। सुन्दर लागै छै। के? टी-शर्ट नीक लागै छै। ताहले एकटा चीज अनलियै दोस्त। अरे। दै छियौ, रुक, ले। पार्लेजी नहि छै। ले ने। ठंडा ला ने, ठंडा। ठंडा देख लेली? मिरिंडा छै, मिरिंडा। मिरिंडा नहि छौ तोरा? वएह पीबै छै ने। दूटा लेलियै, हमरा दुए आदमी छै। देखियौ, एकरा की कहै छै? एकरा एकरा कहै छै लोक दोस्त। भेजलक है, अनलक है, अपने मोने अनलक है खरीद कऽ। बुझल है प्यासल हैत तऽ नहि नहि आयल। आ पार्ले जी? पार्ले, हाँ, तऽ कहलियै तऽ। पार्ले जी हम कुत्ता खुआबै छियै, लेकिन वफादार तूहो छै, वफादार कुत्तो छै। पार्ले जी के बहुत डिमांड छै। हैं? पार्ले जी के। हँ, अपना कुत्तामे गिनती भेलो तऽ बड़ डिमांड छै। ले, हुनका लए हम नहि आयल रहियै। गरमा गेलै, लेकिन नहि पीबै, गरमा गेलो। ककरोलसँ, चौक पर से काज करऽ पड़तै। कनि मनि छै, अगला छोड़ै छै, बाकी तऽ छोड़ा देलियै। हमरा मशीन छै लेकिन हमरा देखियौ, या मशीन सबके इहो कंपनी अपने बाड़ी मुका छै, मतलब अपने कंपनी छै। तऽ इहो मशीन अगर चाही तऽ हमरा संपर्क कऽ सकै छी अहाँ सब, स्ट्रेंथ लाइन। एक नंबर मशीन में चलिए, जबरदस्त। वएह देखियौ, हम ब्लॉग बनबैते रहियै घर पर से, तमसायल हैत। समय पर नहि तामस भेलो कि नहि? अरे, लाइन पंखा से इतना गर्मी बहुत छै, हालत खराब छै। एते मसान सामान तोड़लियै ने। तऽ ओ छोड़ू ने आइ। तामस तऽ चढ़ल रहे। आइ तामस एलै कि नहि अबिता? तहन हम तऽ लेट तक रुकलहुँ तेँ ने भेटल, तऽ फेर जाय पड़तै कि नहि? अहीं जैतहुँ। तऽ हम एक तरहसँ बुझियौ जे अहाँके भगवान छी। हम सब बात पहिले बुझि जाइ छियै। ढहलेलवा कहींके एना भोज खाय लए रहै तेना बैस गेलै। ई पार्ले जी खा ले, पार्ले जी। चक्कू ककरा? चक्कू रखने छी? कटै छियै। कचला हमरा भोकमे छीन का देबो, जितबै उठा कऽ बजार देबो, बेल भाटा बना देबो। पैकिंग खोलैमे लागल है ई सब। खोल खोल मशीनके। अरे, एक बेर छै, दू बेर छै, तीन। एहिमे छोटका बच्चा सब रहितो अखन तऽ ओ सब की करितो? या देखियौ। नाश ओ सब। नहि नहि, हैया ई पुट पुट वाला फोड़ैत रहिता। देखियौ। एके दिन में तऽ मोन भरि जेतै तते। तकर बाद भरि जीवन पुट पुट नहि फोड़ते, लास्टे रहिते, ओहि दिन आखिरी दौरमे चलते। बा एते अहाँके कचरा, एम्हर कचरा सब साफ हेतै। तकर बाद जिममे एकटा हमरा बड़ नीक लागैए, मुँह खराब रहै या नीक रहै, एना लागल रहत, एनामे मुँह देखू। देखियौ हैया हैया, एकरा लए पार्ले जी अनने रहियै, ई तऽ नहि खेलक, तऽ आब एकरे सनके जे छै तकरा सबके खुआबै छी। पकड़ नहि खुआबै छी पार्ले जी, दम हेतै। ओना थाकल थकि गेल बुझाइ बेचारा। ले दोस्त, बिस्कुट खो। हैया देखियौ, हँ, पेट तऽ जरले हेतौ, केस बढ़िआँ कटबे नहि सब। केस देख पूरा उड़ि गेल, कोनो भोज के घी खा लेलक आ बड़ तरकारी। हँ, सबटा उठलै, रुक नहि फेर। आँखि जे चमकै छै एकदम ब्लू। मनुख से ब्लू। नीक भेल ई सब, मनुख खा लेतो, खसैक जेतौ तुरत्ते खा। हे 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 हे, एकरा दियौ हैया। ले दोस्त। हे, ई आगू मे ठाढ़, एकरा दियौ ने, हमर के फेंक दै। ले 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 रे संटी। छै। हाँ, वएह हमर दिकरा टांग पर झाड़ि देलकै। ले दोस्त, हे, ओकरा छीन लेते नहि, ओ खा लेलकै ओ। कहबै छै छोट टिकट के मोट ना। हैया आब देखियौ, पहिले एकरा देखी ने, एकरा जेना हम एकरा पोसने रहियै जीवन भरि, मिट्ठू। मिट्ठू मिट्ठू, आ तऽ आदमियो मिट्ठू छै, कुत्तो मिट्ठू छै, दुनू मिट्ठू छै। आओर बिस्कुट खतम? अगल बगल मे दुकान नहि छै? नहि। अच्छा, तऽ दुइये पैकेट चलो ओकरा तऽ आदमी। आ कपड़ो के दोकान छै, कपड़ो खरीद के पहिरा। कते प्राणी सब छै, हैं? सुन ना। डर नहि होइ छै ओकरा सबके? एकटा दूटा के टी शर्टो पहिरा दे। तऽ कुत्ता सबके? हाँ। ए, ई कतऽ कतऽ केस कटेने रहौ? कोन हजाम लग? आ केस देखियौ ओकर, एकदम बारकी कटेने है। पूरा जीरो कट। हाँ, जीरो, दाढ़ी ट्रिम करेने है। संतोष हेयर स्टाइल। हैया देखिए, कलयुग छै, कुकुरो खा के घस कर देखे। संतोष हेयर स्टाइल में केस कटाबै छै। तू है ई ई चिन्ह गेलो दोस्त। आ ई भुकबो करतो फेर गेला के बाद। पार्ले जी आनियो मनुख ले, तऽ मनुख नहि खाते, कुत्ता खुआ दियौ, कियाकि मनुख होता आइ काल्हि एकरा बिगड़ै छै। ए, दुनू केस कटा के बिगड़ै। कुत्ता के खुएला के बाद हैया देखियौ, चश्मा है टिन हीरो वाला। बा, सोना लागल छौ दोस्त। पहिने दोस्त, तू ही एक बेर पहिने, एक बेर। भाई। नहि, नहि, नहि। भाई। पहिरै छियै। भाई, एक बेर पहिने भाई। ई चश्मा नहि नीक लागै छै। भाई, कोन पहिरबी तू? अंकुर पहिरत। नहि। तोरा नहि। से कोन हम पहिर? अंगूर नहि पहिरत? पहिरे ने, पहिरे ने। चश्मा नहि नीक लागत अहाँ पर ना। अरे, नहि नीक लगतै। एक बेर पहिरे, हमहूँ पहिर कऽ देखबै एक बेर। भाई, भाई, एक अहाँ बेर। नहि पहिरब, नहि। सुंदर लोक पर नीक लागै छै, पहिर के तऽ देखियौ। पहिने छुछुंदर लोक पर नीक लागै। अरे, हमरा कुकुर कहै। अहाँ हीरा छी। हँ, नहि पहिने। अहाँ हीरा छी। मोहन जी, मिट्टू। फेर ओकरा तऽ कुत्ता के मिट्टू कहने रही ने एखन। तू तऽ हमर सह। कोन अंदर भऽ गेलै तऽ? ओकरो हम बिस्कुट खुआबै छी, तोरो खुआबै छियौ, दुनू एके रंग छै। हम अपने पहिर कऽ देखै छियै, सब नहि पहिरते। चश्मा अहाँके टिनही हीरो वाला है, 200 250 ग्राम वाला। यस। ए ए, काट के सोना ले, कमले काट के सोना। सोना आइए नहीं, नहीं है पहले 200 250 ग्राम जिंदाबाद। एहन चश्मा हो रही हो हीरो वाला। अभी अपनो ले वएह रखने छै। हे, ई सेम छै दुनू। सेम छै। दिस ला कोन टी शर्ट देखलक है? इएह मिकी माउस वाला जे दिन ओपनिंग रहत। कनि इम्हर घुमाबक ने पहिले। ओहि दिन इएह पहिरा देबनि हिनका। देखियौ हैया, ई घुमा टी शर्ट देबनि पूरा। पहिरबी? टी शर्ट तऽ हम कीन देबो अखने। नहि, टी शर्ट ई मिकी माउस वाला हम ई वाला पहिने, ई वाला। बड़ा सुंदर लागत। आ एकटा आओर तोरा देखलियौ वएह वएह कोना मे मकड़ा जे पर छौ भीतर मे। हाय, नहि, तोहर पसंद एहन छौ। देखिए, कते नीक लागै छै टी शर्ट। तऽ ओ तऽ हम कीन देलियौ। आइ हम तोरा ई कीनऽ चाहै छी, आ ई वाला। ओ पसंद नीक नहि छै। मुँह पर सूट करतौ, मुँह सनक मुँहो छौ, मुँह वाला कपड़ो छौ। अगुआ वाला टी शर्ट सेहो देखा दी कनि। हाँ, हैया ई सब अहाँके जेकरा सबके मतलब पोखरिमे नहाय के हुए, बुझा जे बीच मे नहाय छी, 150 रुपैआ। ई खूब कीनू ई टी शर्ट। धार वाला छै, बाल ताल रहै छै धार में। हाँ, जे नहर मे छिछल छिछल नहि जाइ छै माटि लगा कऽ, हंसे वाला धार मे। ई टी शर्ट हमरा बड़ नीक लगल हो। ई दू हैया, ई दुनू कोना पर वाला। एमीबा पारामीसियम। हैया ई मकड़ा ओ मक बेसेंट्री फूल। हे, मकड़ा नहि छै रे भाई, आधा आँखि फूटल छै। नहि, मकरो छै। आ मकड़ो छै, आ एकटा आधा आँखि फूटल सेहो छै। आ ओ वाला देखी ने पहिले। बा, ई कपड़ा, ई कपड़ा, ई कपड़ा जे पहिर के जेतै तऽ मैं हमरा नवरा देत मारि जूता से। हाँ, ओ तऽ पहिले। इम्हर और छै एकोटा। हैया हैया, चमगादड़ मैन, बैटमैन। छठियारी वाला मिकी माउस। हाँ, ई छठियारी वाला, हर हल्दी वाला है। हल्दी इवेंट में पहिर सकै छी अहाँ सब हल्दी में। बा, गजब गजब के चीज सब देखाइ छै। लास्ट में हर हर, हैया हैया, काल हर, दुख हर, दर्द हर, दारिद्र हर, हर हर महादेव।